अगे लतमारा का पोती सब अगे अगे लाज नै होइ छौ गे। अगे हमर हमर गहूम काटै छी, अगे घास काटू से रहै छौ। हमर ननैद फुलकुमरी आंगना सवेरे चलि आबै छलै, पर चलि आबै छलै, चलू ने भौजी घास लइए। आइ कतऽ गेल छै किया ने गेलियै? देखै छियै आधा घंटा इंतजार करै छियै, और नहि एतै तऽ चलि जेबै असगरे, की करबै? तऽ दुआर पर माल जाल छै, भूखले छै, की करबै? नहि एतै फुलकुमरी चलि जाइ छियै घास लऽ जेबै आइ। ठीक छै, कनी देर इंतजार और करै छियै, नहि एतै तऽ चलि जेबै असगरे घास लऽ, की करबै? तऽ अच्छा जे कुनौली वाली भौजी के संग करबै, बड़ी दूरा जेबै घास काटे लए, भरि पतिया घास काटबै। अखन तक फुलकुमरी बुच्ची नहि एलैया, कते इंतजार हम करै छियै। हाँ भौजी आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। कतऽ चलि गेल रहियै? कनी भूख लगल छलै ने, खाइ छलियै। देखी कहलियै हमर बुच्ची एतऽ जेबै घास लऽ, एते लेट से अहाँ एलियै? आँ एते लेट से घास लऽ जेबै तऽ कखनी एबै? चलू चलू जल्दी घास काटे लए। हे बुच्ची एते देर से कतऽ एते लेट लगा देलियै अहाँ? की कहब भौजी, कहलियै बड़े दूरा जेबै घास काटे लए तऽ कनी खा लेलियै, कहलियै किन रास्ता में भूख लागि जेतै। कहलियै आइ विचार न छलियै कि जेबै घास लऽ, करिया बुढ़बा के आड़ि पर बड़ी बड़ी घास छै, दुनू गोरा काटि लेबै दुनू ननैद भौजाइ आ चोरा कऽ भागि जेबै। भरि पटिया काटि के एबै। चलू हँ चलू ने जेबै, चलू ने, चलू जाइ छी, चलू चलू जाइ छी। दिअ दिअ हँसुआ बड़ा। चलू चलू बुच्ची चलू झट सिना जेबै, दूरा से जेबै। आ साँझ केलियै यौ, कते लेट अहाँ लगा देलियै। चलू चलू जाइ छियै घास। ई ठंडा महीना के समय तते खांसी परेशान करिए न, तते परेशान करे न, हमरा तऽ दम नहि धरऽ दिअ। और सार के बेटी सब जे छै हमरा आड़ि पर जाइ छै, आड़ि पर घास जे नहि देखलक ई खेत मे गहूमे काटि लै छै। एक तऽ नाती के पोती जे छै ई घस कटनी, और ओहो सब जाके तते ने परेशान करैए, तते ने परेशान करैए, सब गहूम हमर लाटे लाट काटने जाइए। कथी उपज गहूम जे नहि रहतै तऽ कथी खेबै? देखियौ जाइ छियै आइ हम छोड़बै नहि, आइ हम जाइ छियै आड़ि खेतके आड़ि पर दुबकल रहबै, दुबकल रहबै, आइ छोड़बै नहि। जखनिए देखबै तखनिए देखबै झटहा लए कऽ मारबै, छोड़बै नहि, जाइ छियै। देखियौ गहूम तऽ हरियर बाधमे आबै छै तऽ जाइके तऽ बाधसँ मन नहि होइत रहै छै। हरियरी जे देखै छियै ने रहले नहि जाइत रहै छै, ताहि दुआरे बाधमे आबै छै ने तऽ जाइके मन नहि दै छै। देखियौ देखियौ अल्हुओ जे अल्हुके लत्ती आब गलल जाइ छै, लगै छै लक्षण अल्हु बैठ गेल छै। आब ठीक छै उखाड़बै, अखन तऽ देखै नहि छियै बाधमे लोग आरके आयल छै, बकरी बाली आर नहि आयल छै। देखै छियै बाध आर जे देखै छियै बड़ हरियर लगै छै, बड़ हरियर हरियर लगै छै बाध आर। आखिर बाधमे आइ काल्हि गहूमके सीजन छै ने, खेत छै ने। अरे बाप रे बाप, काल्हे टा नहि देखियौ कते बर्बाद कए देलकै हमरा गहूमके। ई सार के बेटी सब कते बर्बाद कए देलकै, नाती के पोती सब छोड़लकै हमरा गहूमके। देखियौ कते बर्बाद कए देलकै, कते बर्बाद, कते लगता लगेने रहियै, कते पानि आओर देने रहियै, खाद आओर देने रहियै, हे भगवान आ छोड़ कते बर्बाद कए देलकै। देखियौ देखियौ हेतै केना, हेतै कने कतऽसँ गहूम हेतै, केना रहतै, केना धिया पुता सब की खेतै, हमर धिया पुता सब की खेतै। देखियौ पैरकलहा सब छै ने, पैरकलहा नढ़िया फेर एतै, एबे करतै, आ एतै तऽ छोड़बै नहि, आ टङ्गरी तोड़ि देबै। जाइ छियै ओहि टाल दोगमे नुकेबै हम, एतै तऽ ओतऽसँ झटहा मारबै। जाइ छियै हम। जाइ छियै जाइ छियै, ओकरा छोड़बै नहि। आइ आइ नुकेबै आइ हम। आ बड्ड घच परकल नढ़िया धारे धार कहै छै ने, पैरकल तऽ एबे करतै, पैरकलहा तऽ एबे करतै, एबे करतै। नुकाइ छियै। हाँ एबे करतै आइ। बुझियै देखियौ करिया बुढ़बा के गहूम केहन पलायल छै, देखियौ कते पलायल छै ये। हाँ ये भौजी बड़ी पलायल छै। चलू एही बाटे जाइ छियै, बिचला आड़ि पर घास बड़ नीक छै, बिचला आड़ि पर काटि। यौ बुच्ची करिया बुढ़बा बड़ खच्चर छै, एतो मारतौ। चल आड़ि पर चलू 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 चलू। देखै छियै धंगाइ छै, गारि पढ़त। चलू पिछला आड़ि पर घास काटबै, चप चप कऽ काटि लेबै आ भागि जायब की तऽ बुढ़बा पकड़ि ने लिअ, बेदरा जहन कऽ पिटबो करत खूब। घास देखियौ झरकल और छै घास, केना कऽ काटबै घास? घास पकड़ै छै, देखियै काटू चप चप कऽ काटि लिअ। कहाँ पकड़ै छै घास ये? भौजी नहि घास पकड़ाइ छै। केना कऽ काटबै? आँय, घास नहि नीक लगै छै काटे? हँ, सारके बेटी सब तऽ एलै, देखै छियै गहूँम काटै छै हमर की घास काटै छै, देखऽ तऽ पड़तै ने। यदि हमर गहूँम काटै लए गेलै तऽ एतऽसँ झटहा बना कऽ मारबै, छोड़बै नहि। बपकर हगनी सब बेटखो की सब हमर घास तरे तरे सब दिना काटि कऽ लागै छै, पड़िकल नरिया धारे धार पड़िकल हाथ एलै। सारके बेटी सबके छोड़बै नहि आइ हम, देखऽ दे। हँ, अखन तऽ घासे काटै छै, ताब हम कनि बैठ कऽ देखै छियै। हैया बुच्ची देखियौ घास पुरबो नहि करै छै आ नहि पकड़ै छै। हँ ये भौजी, घास तऽ पकड़ाबो नहि करै छै, काटितो ने नीक लगै छै। ओकर तऽ नीक लगै छै। चलू ने इएहमे काटि लेबै कनि, बुढ़बा तऽ लटल बुड़ल छै, एतै ने पकड़ि कऽ दुनू गोरा आ खूब कऽ पिटबै। चलू तऽ काटिए लै छी। अहाँ हम टांग पकड़ब, अहाँ मोछ पकड़ि कऽ उखाड़ब। चलू। ओहि तऽ छेबो नहि करै, एते दूरमे देखतै, खूब कऽ पिटबै करिया बुढ़बा के, गारि पड़तै तऽ। चप चप कऽ काटि लिअ, कनिया भागि जाय। ए माँ जल्दी करह, कनिया काटब, एतौ तऽ मारतौ। बुढ़बा के गारि नहि नीक छै, हम गारि सुनने छियै, बड़ी टटायल छी। घास काटै छै बुढ़बा, एतौ मारत यौ, कते टटायल छै। बुढ़बा अकेले रहतै ने भौजी? अकेले रहतै तऽ केना नहि की करबै तऽ? अहाँ टांग पकड़ा, हम मोछा उखाड़ि लेबै। एतै तऽ अहाँके बजलो ने हैत। मोछा उखाड़ि लेबै तऽ बजल केना हेतै? आँय अगे बाप कर हगनी गए, भौजी बुढ़बा अगे लतमारा का पोती सब, अगे नहि अगे लाज नहि होइ छौ गए, अगे हमर हमर गहूँम काटै छी, अगे घास काटू से नहि छौ गए, अगे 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 छोड़बौ नहि आइ, आइ छोड़बौ नहि आइ, अगे लतमारा का पोती सब, अगे बाप कर हगनी सब, अगे सैया डाही सब गए, अगे हमर गहूँम केना कोन लाजे काटै छी, कोन लाजे काटै छी हमर गहूँम गए, अगे कोन लाज नहि छौ? हैं चल तोरा सिया के कहबो, गई छोड़ी गई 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 तोरा बाप के कहबो, चल न चल न। अगे अगे हमर लाज नहि, अगे लाज नहि छौ, अगे कते मेहनत कते मेहनत सब बुनलियै, कते मेहनत सब बुनलियै, अगे बड खाद देने रहियै, खाद देने रहियै, अगे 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 लाज नहि छौ रे, के छोड़ गई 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 लाज नहि छौ गई गई गई। देखियौ देखियौ कते मेहनत सब, कते मेहनत, अगे अगे लाज नहि छौ गई गई, ऊपर से चोरी तब सीना जोरी है। सार के बेटी सब ई लतमारा के पोती सब चोरी, ऊपर से सीना जोरी, एकरा छोड़बै नहि, एकरा छोड़बै नहि। तोरा के की बात बुझै छै? हट अगे बाप पर हगनी, लतमारा के पोती, एकरा गाय पढ़े के आदत करे गई अगे अगे लतमारा के पोती, अगे छोड़बौ नहि, छोड़बौ नहि। हमरा गहम के किया, हमरा गहम के किया उजाली, किया उजाली गहम के? अगे अगे लतमारा अगे छोड़ गई गई छोड़ गई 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 अगे हमर गहम किया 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 उजाली, हमर किया पहिले आबै छी घास काटे, आबै छी घास काटे, गहम देखै छी नीक तऽ दू मुट्ठी काट लेलियै की भेलै? जोर खा में दल रही है, अबे खाद दल रही तब से ओहन घूम गई, अगे खाद दल रही तब घूम छै गई, अगे अगे छोड़ गई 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 एना किया गई, एना किया एना किया एना किया गई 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 अगे बाकी चोरी चोरी तो बस तोरा छोड़बो अगे तोरा सिया के कहबो, अगे अगे छोड़ गई एना किया गई गई बुढ़बा बड़ बड़ अथी भेल छै एकरा। घास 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 देखियौ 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 चोरी चोरी देखियौ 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 अगे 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 गौआ गौआ अगे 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 बुढ़बा के चश्मा छीन लेलियै यार, सुझतै आ नहि सुझतै। भाग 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 भाग। गौआ गौआ देखियौ सार के बेटी सब हमरा गहूँम के धांगि देलकै, चश्मो छोड़ला के चलि गेलै, आब सुझबो नहि करै छै, सुझबो नहि करै छै। ई लतमारा के पोती छौड़ी जे छै बड़ा खचरी तोरी भला, बड़ा खचरी छोरी, ई सार के बेटी जे छै मोगिया, देखियौ ने एलै घास काटे। देखियौ हमरा गहूँम के कते धांगि देलकै, कते धांगि देलकै, कते धांगि देलकै। ओकरा घर वाला के कहि कऽ नौ गधा के मारि मंगे मरबै। सार के बेटी लतमारा के नातिन, छोड़बै नहि ओकरा। देखियौ हमरा एक तऽ चश्मो लए कऽ चलि गेलै, चश्मो लए कऽ चलि गेलै। आब सोचबो नहि करै छै घर केना जेबै, घर केना जेबै, केना जेबै घर। चश्मा लए कऽ चलि गेलै। एक तऽ चश्मा कते पैसा जमा कए कए कऽ चश्मा लेने रहियै, सुझै नहि छलै, चश्मा लए कऽ चलि। देखियौ चप्पलो हरा गेल, चप्पलो हरा गेल। सुझबो नहि करै छै, सुझबो नहि करै छै, देखेबो नहि करै छै, देखेबो। इएह छै चप्पल, एकटा चप्पल तऽ मिललै, एकटा चप्पल तऽ मिललै। देखियौ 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 गहूँम कते धांगि देलकै, कते मेहनतसँ गहूँम उपजेने रहियै, कते खाद पानि देने रहियै, कते खाद। लतमारा के पोती सबके एको रति ममत लगलै, ममत लगलै? आँय? अपना रहतै खेत तब ने बुझतै, अपना रहतै खेत तब ने बुझतै। मिललै चप्पल, मिललै, मिललै। जाइ छी, जाइ छी ई सारके बेटीके ओकरा साँके कहबै, नहि सम्हरै छौ बौ, नहि सम्हरै छौ बौ, तऽ ई किया रखने छी, किया रखने छी। देखलियै दर्शक बन्धु, चोरी ऊपरसँ सीना जोरी। कते मारि मारलकै हमरा, कते मारि, नौ गधाके मारि मारलकै। जेना हमरा मारलकै तेना अहाँ आरके नहि करब। यानी ई हमरो के बनबै छी वीडियो अहाँके देखबैके वास्ते, यानी देखबै छी से अहाँके देखबै, मनोरञ्जन उठेबै। यानी हम बनबै छी वीडियो एना जेना हमरो के देखेलियै ने तेना अहाँ आरके नहि करब, अहाँ आरके नहि करब। यानी कोइ खेती करै छै बड़ा मेहनतसँ करै छै, बड़ा लगता लगबै छै, आओर अगर घसबानी सब आबै छै घास काटि कऽ चलि जाइ छै, ओकर कते क्षतिग्रस्त होइ छै, कते बर्बाद होइ छै, तेना अहाँके नहि करब।